हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटे के हार्दिक स्वागत करै छी। 2022 मे यानी कि एहि साल मे छठि महापर्व कहिया से शुरू भऽ रहल यऽ ओ सब जानकारी खरना से लऽ के परना दिन तक का सब जानकारी अपने लोकनि से साझा करै छी एहि वीडियो के माध्यम से, तऽ सुनल जाउ। 27 अक्टूबर यानी कि बृहस्पति दिन, 27 अक्टूबर बृहस्पति दिन से लहसुन प्याज मसुरी मड़ुआ अशुद्ध चीज जतेक होइए ओ सब बारल जायत 27 अक्टूबर से। और 28 अक्टूबर के नहायल खायल जायत। 28 अक्टूबर दिन शुक्र के नहायल खायल जायत। और 29 अक्टूबर दिन शनि के खरना हैत। 29 अक्टूबर दिन शनिवार के खरना छी। और 30 अक्टूबर दिन रवि के सौझका अर्घ छी। और 31 अक्टूबर के दिन सोमवार के भोरका अर्घ छी, जाहि दिन पारना हैत व्रत वाली सबके। इएह छल छठि महापर्व के शुभ अवसर शुभ मुहूर्त के जानकारी जे अपने लोकनि से साझा केलहुँ। छठि महापर्व के बहुत बहुत शुभकामना सब गोटे के, समस्त मैथिल भाई बंधु के छठि महापर्व के बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।